जेना बाप के जिम्मेदारी रहे तहिना जैसे करे छै। कथी भेलैया? कथी भेलैया? सबटा साग जैसे तोड़ि लेलकै, एकोटा मूड़ी नहीं रह देने ओहि मटर के। ओते मेहनत से खेती करै छी ओकरा सबके लागी। की जाने गेली धोथियाही सबके हमरा खेत पर तऽ लाग पड़ल है। लाग पड़ल तो करै छै कथी? भरि दिन घर में मुंह रंगै छै, मुंह कान में मेकअप करै छै आ घर में पड़ल रहै छै नहीं। आ सब जैसे हमर उजाड़ लैया। बौआ के कहलिए जाइला। बौआ के कहलिए जाइला आ तू रहना घर में सब दिन कनिया बन के। कनिया छै तो 2 दिन के। केना करैत रहै छी अहाँ? केना करै छी? मन तऽ हम तोरे हम मुंह कान फोड़ देती। नहीं नहीं, कनिका मेहनत से हम उ साग उपजेने छी। तऽ केनका रखवारी करबी से नहीं, हमरा से मारि करू। हम जे रखवारी करबौ तऽ खैबे कथी? खैबे कथी? कमाइ छी तब ने खाइ छै। अच्छा अहाँ स्थिर हो। हम स्थिर हो? हमरा तऽ मन करी तोरे मुंह पर मारती, तोरे मुंह पर मारती। तो हमरा मारबी तऽ चलि आयत वापस। चलि आयत। आइ कहि दै छियौ, चुपचाप जाके जैसे खेत के रखवारी कर। हाँ काम है हमरा, काम में जाइ छी। ठीक है हम जाइ छी। आब जे टूटल देखलियै हम साग तऽ हम एकरा धोथिया ई सबके छोड़बै नहि हम। बेट खाउ की सब सबके छोड़ के हमरा खेत में जाइ छी बेटा के खाय धोथिया ही सब। गदैया गदैया कहियो मुरई उखाड़ि लै है, कहियो मटर के साग तोड़ि लै है, कहियो सरसों के तोड़ि लै है, कहियो खेसारी के तोड़ि लै है। नहीं नहीं ई सौंसे टोला छोड़ि के आ धोथिया ई सब हमरे बाड़ी झाड़ी खेत पर लागि पड़ल है। कछ भी बीमारी धोलती हमर साग आ हमर मुरई खतै तऽ ओकरा पेट में मन रोग पकड़ि लेतै धोछिनिया सबके। हमर बेटा के तऽ चाइले नहि हमरा निमन लगैया, एक बेर नहि छौड़ा घरे रहै छै। 20 बेर कहै छी रे किनका जो खेत ल, खेत के रखवारी करी है, के सुनतै? आ ई मर्दावा खाली हमरे गारि पड़तै आ हमरे ठोठियतै। हमरा जे कोनो मौगी भेट जैतै साग तोड़ैत तऽ धोछियाही के तऽ झोंटा पकड़ि के पोटा बाहर कऽ देबी हम। आइ छोड़बै नहि आइ हम धोछियाही सबके। आइ साग चोरा के खाइत जे कछ भी रोग तक पूरे घर के लोग के धऽ लेतौ। आइ रे कतऽ बौआइ रहै छै भरि दिन? कथी भेलो से? नहीं नहीं तोरा कहै छियौ जो खेत ल रखबारी करी हे तऽ भरि दिन जे छौड़ा सब जोरे टंडेली मारैत रहै छै से की विचारू तोरा से कह हमरा। तऽ कथी कहै छै? कथी कहै छियौ? जो खेत ल रखबारी कर, सब खेसारी के साग लगलू तोड़ के, मटर के लगेलौ, सब मुरई उखाड़ लेलकौ आ बाप मारै छौ हमरा आ गारि पड़ै छौ न गधैया के आ तू टंडेली करबे। जो रखबारी करिहे आ कोनो धोछियाही आ चाहे धोछियाही के बेटी पकड़तौ तू हमरा एक बेर फोन करिहे। आइ ओकरा झोटा पकड़ के पोटा निकालक है आइ धोछिनिया सबके। आइ 500 रुपया दे ने। ढौआ केला मांगी छे? कॉपी लीड किना के है। रे तो अखने लेबे हमरा लखनी पाई कौड़ी न हो, बाप के आब दही साँझ में तो मांग के देबू जो बेटा खेते लड़ई है। आ ढुका फरकी लगबे करिहे आइ। अच्छा ले तो जाइ छियो। जो आइ धोछी आइ सबके खेला देखा देबे मतारी बेटा मिल के, आइ छोड़बे नहीं आइ हम। सब तोड़ि लै है, एकोटा साग नहि रह दै सब। आइ देखै छियै के अभी ढुका लगै छै। आइ भरि दिन आबऽ दै छै तब पकड़बै सबके। नुका रहै छियै एहिए से देखै छियै, नहि कोइ बुझाइ। कतौ एक मुट्ठी साग देखै छियै, कहाँ कतौ देखै छियै? सब खेत में साग छै, एहिमे देखबै? आँय? एहिमे देखबै? चल तऽ देखै छियै। दैया गो नहीं हो गे कनिया। हाँ। नहीं है। हाँ, ये नहीं है साग। चलू ओनहर देखै छी। मतलब ओकरा ओकरो खेत में होतै साग। हाँ। चल न ओहि ओकरा धमौरा वाली के खेत में। चल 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 देखै छी। दैया गए ताले बियाह होतै ताले अपना सब एनहर कते साग तोड़ कऽ चलि जायब। सब तऽ लागल रहतै ओहिमे। हाँ, चलू कनिया चलू। तो मारे सरसों के मन तो हुआ खेसारी के साथ तो। हां खेसारी दुर्जो नहीं है में चल गाड़ी। ओहू खेत में देखै छी। ओहो खेत में नहीं है, ओना बुझा। ओहो में न है, चलू ओने। चलो एमे देखै छी। आइ भरि दिन एहने रहबै, अभी से देखै छी ओकरा पकड़ै छी। अभी दूगो मूवी आ रहल दू आदमी हमरे खेत में रहलै। साग तोड़ी यार, साग तोड़ रहल है, साग तोड़ रहल है। रुक माई के फोन कर ही पड़ते। हेलो my गे, ये दूगो मुगी साग तोड़ी हो, जल्दी आना जल्दी। हाउ हाउ तोड़ी हो, जल्दी आना तो भाग जतो। दूगो मौगी हो तू, अहिया हम आबै छियौ। आइ सौतीन सब के छोड़बै नहीं आई बेटा। हाँ हाँ ले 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 या जल्दी, हम ताले देखै छियौ। तू रह बेटा वहिया, हम आबै छियौ। आइ धोछियौ आइ सब के, आइ आइ बाप से भेंट करा देबी आइ वहिया। आब दही आइ हे कीन के लबै छी ने तो साग में स्वाद नहीं रही। ए कन्या हां खाद वाला रही ने। हां त तै में थोड़बे स्वाद होतै, बिना खाद वाला में स्वाद होतै। हां जो खेतो वाली ने कहि चल आबै ये कन्या आई जल्दी दे दे हे तो धोछिया ही हो रे बेटा, आइ त छोड़बै नहीं ओकरा। पकड़ लियो। नहीं नहीं तू सबके खेत में धर दे बेटा, एकरा सबके एको दिन लाज शरम न है। ला धोछिया ही दोसर के साग ये तो ये कनका कनका तोड़ लेली एक दिन के है परकल है। जान ना केना बजै छी अहाँ, मुंह कान एते नीमन, कपड़ा लत्ता एते नीमन, आ दोसर के खेत में चोरी करै छी। शरम चोरी त कोन बात भेलै? पकड़ बेटा, खेत में छै छोड़ ये ये मारना ये है तखन का साग पात केना ने केना तोड़ लै है। हां देखिए त अरे मार कथी है मार ये धचिया ही साग पात केकरा ना छै तोड़ के खाइ है। साग सब के खेत रहै गुरको अरे गुरको के खेत हौ कथी? नहीं नहीं ओकरा मार मार ये चन्नी वाला तू डर धछि निया, हमर घर वाला तोर साई हौ। आय तोरा दुनु के धिया पुता के बाप हौ। छोड़ दे हो सागे त की भ गेलै, छोड़ दे नहीं मारिया। तू केहन बात करै छ बेटा? सब मटर उपजा देलकौ, सब मुरई उखाड़ देलकौ। ओ त मार लागि गेल रह दे ना। हमही सब आबै छी आइ प्रथम अइलियै साग तोरा, हम सब नहीं आबै छी तोरा। हम सब थोड़बे हम चोर नहीं बुझाइ छी, देखलियै कनी खेत में लागल तो शौक से तोड़ लेलियै। एहिमे खेसारी के है, ओहि खेत में मटर के है, एगो मटर के मूड़ी नहीं रह गेलै। तो हम की जाने गेली, हम अहाँ सबके चोर नहीं बुझाइ छी। हमर घर वाला हमरा 9 गधिया के गाड़ी पर है या नहीं नहीं त अहाँ के बुझाइ है मुँह कान से हम चोर नहीं छी। अब क्यों लगाएगा तो हमरा सबके ना लगाए। दूर दादा ही लो जाओ निकलू हमरा खेत से। आब नहीं आब, चलू आइ के बाद आइ नहीं आब, हमरा नजर नहीं आब अहाँ दुनू। देखी त बेटा सबके धांग धुंग देलकौ रे रे तोर बाप फेरो अतो देख तू तो हमरा गाड़ी पर तू बुझले। छोड़ दे चल, आइ दिन से नहीं होती आब, ओकरा आइए था लागि गेल होते। हां चल।